प्रणाम सब जना के। यदि अहाँ हमरा पहली बार देख रहल छी तऽ हम सुस्मिता कर्ण उर्फ सोनी और ई चैनल पर अपना सब बात करब makeup, beauty tips, skin care और ब्यूटी नया मेकअप लुक सबसँ रिलेटेड जानकारी सबके बारे में। ई चैनल शुरू करऽ के मुख्य उद्देश्य हमर ई अछि जे मेकअप सबसँ रिलेटेड सही जानकारी, प्रोडक्ट सबके रिलेटेड सही जानकारी सरल मैथिली भाषामे हरेक आदमी तक पहुँचे। हम चाहै छी जे हरेक आदमी अपन सौन्दर्यता और आत्मविश्वास बढ़बथिन, चाहे ओ अपन कोनो शुरुआती दौरमे छथिन या कोनो प्रोफेशनल भऽ चुकल छथिन। तऽ चलू, अपना सब मिलकऽ हरेक बुधवार और शुक्रवार ई चैनल पर बात करब नया मेकअप ब्यूटी ट्रेंड सबके बारेमे, प्रोडक्ट रिव्यू करब, मेकअप ट्यूटोरियल सब सब बनायब और ब्यूटी सबसँ रिलेटेड उपयोगी सुझाव सबके बारेमे। तऽ आशा अछि जे अहाँ सब हमरा ई यात्रामे जरूर साथ देब और हमर वीडियो सबसँ जरूर लाभ उठायब। हमर चैनलके सब्सक्राइब करऽ नहि बिसरब और अपन समर्थन